नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। प्रथम चरण के अभ्यास के अंतर्गत अहाँ सबके स्वर वर्ण के अभ्यास कराओल जा चुकल अछि। व्यंजन वर्ण के अंतर्गत कवर्ग आ चवर्ग के अभ्यास कऽ चुकल छी। तऽ आइ अपने सब व्यंजन वर्ण के अंतर्गत टवर्ग अर्थात ट, ठ, ड आ ढ अण के अभ्यास करब। तऽ आउ देखै छी। ट के लेल देखियौ, एतऽ देखैत हेबै दू दूटा अक्षर छै, वैकल्पिक रूप सेहो देल गेल अछि मिथिलाक्षर के। तऽ सर्वप्रथम देखियौ ट, ट के लेल जे छै से दूटा रूप छै ई, आ दोसर जे अछि से एकर वैकल्पिक रूप छै। तऽ सर्वप्रथम देखियौ जे ट केना लिखबै। ट के लेल बहुत आसान छै, देख रहल छी मिथिलाक्षरमे ई एना कऽ ई आकृति एना कऽ बनाउ, घुमबैत नीचाँमे आनू, एकरा एना कऽ उठा कऽ इम्हर कऽ दियौ, आ एतऽसँ जे छै से उठा कऽ इम्हर टच कऽ दियौ, आ एतऽ डाँढ़ दऽ दियौ। ई भऽ गेल अहाँके ट। आब आउ जेकर वैकल्पिक रूप देखियौ, एनाहिए करैत घुमा कऽ आनू एना कऽ, ठीक, आ एतऽसँ जे छै से उठा कऽ एना कऽ राखि दियौ आ फेर एगो डाँढ़ दऽ दियौ। तऽ इहो जे छै से अहाँके ट के रूप छै, वैकल्पिक रूप छै। एतऽ ध्यान राखैके बात अछि, ई एगो सांकेतिक अछि, मूल अक्षर अहाँके देल गेल अछि जे केना लिखल जेतै। आगाँ देखियौ ठ, तऽ ठ के लेल जे छै से सेहो दूटा रूप बताओल गेल छै, वैकल्पिक रूप सेहो अछि एहिके सङ्गे। तऽ सर्वप्रथम देखियौ पहिल ई एना कऽ घुमबैत तिरछा करैत कनि एना कऽ टच करैत ई एना कऽ अनलहुँ, ठीक छै, आ एना कऽ डाँढ़ दऽ देलियै। एकरा एक बेर पुनः देख लिअ, पुनः देखू, ई एना कऽ बनेलहुँ तिरछा अनैत, फेर एना कऽ घुमबैत च जेना बनबै छलियै वैकल्पिक रूपमे एना कऽ घुमा देलियै तिरछा आ तऽ डाँढ़ दऽ देलियै, तऽ ई भऽ गेलै ठ। तहिना ठ के दोसर रूप देखियौ, ई एना कऽ घुमबैत एना कऽ ऊपरमे टच करैत एकरा एना कऽ देलियै, इहो ठ भऽ गेलै। एकरा दोसर रूपसँ सेहो लिख सकै छी, ऊपरेसँ जेना देखियौ ऊपरसँ जे छै से एना कऽ घुमबैत आनू एना कऽ आ ई एना कऽ लगा दियौ आ तऽ डाँढ़ दऽ दियौ, तऽ इहो भऽ गेल अहाँके ठ। ठीक छै, ई तीनू रूप अहाँके अछि, तीनू तरीकासँ लिख सकै छी अहाँ। आगाँ आउ ड, ड के जे छै सेहो दूटा रूप मिथिलाक्षरमे देखैके भेटैत अछि। पहिल तऽ ई भऽ गेल अहाँके जे अपना सबके फॉलो करैके अछि, ई एना कऽ बनेलहुँ, बस ई भऽ गेल अहाँके ड। ठीक, एकर वैकल्पिक रूप सेहो देख लियौ, ई एना कऽ डाँढ़ देलियै, एना कऽ घुमेलहुँ आ ई एना कऽ ओ जेना लिखै छलियै ताहि तरीकासँ ई भऽ गेल अहाँके सेहो ड के वैकल्पिक रूप। अपना सबके ई फॉलो करैके अछि। आगाँ आउ, आगाँ अपने सब ढ के देखियौ, ढ के अभ्यास करैत छी। ढ जेना देवनागरीमे लिखल जाइत अछि तहिना मिथिलाक्षरमे सेहो लिखल जाइत अछि। देख लियौ, देवनागरीमे जेना लिखल छै प्रायः लगभग लगभग मिथिलाक्षरोमे एहिना होइत अछि। तऽ देखियौ ई डाँढ़ लेलहुँ, एना कऽ घुमबैत ई लिख देलियै, ई भऽ गेलै ढ। एतऽ एकटा बात ध्यान देबा योग्य अछि, ढ मे कतौ कतौ देखैत हेबै जे नीचाँमे नुक्ता लागल रहै छै, ओ बिंदी, ई प्रायः उर्दू शब्दमे उपयोग होइ छै। तऽ इहो जहन देवनागरीमे एतऽ मिथिलाक्षरमे लिखैके बात आयत तऽ एनाहिए ढ लिखू आ नीचाँमे लगा देबै, तऽ इहो जे छै से देवनागरी आ मिथिलाक्षरमे एके रङ्गके रूपमे लिखल जाइत अछि। आब आउ अड़ाँव परमे, तऽ एहिके लेल जे छै से तीनटा रूप मिथिलाक्षरमे बताओल गेल अछि, तीन तरहके देखबामे अबैत अछि। प्रथम रूप अपना सबके फॉलो करबाके, ई एना कऽ घुमेलहुँ, एना कऽ घुमबैत सीधा नीचाँ मुँहे डाँढ़ आनि लिअ आ ऊपरमे एतऽ लाइन दऽ दियौ। ई पहिल रूप जे अपना सबके फॉलो करबाके। दोसर रूप एना कऽ घुमा कऽ अनलहुँ, एकरे नीचाँ आनू, फेर ऊपर लऽ जायत आ डाँढ़ दऽ दियौ दहिना कात, ई दोसर रूप भऽ गेल। आ तेसर रूप जे छै से एना कऽ घुमबैत फेर एना कऽ घुमाउ, नीचाँ मुँहे सीधा आनू आ डाँढ़ दऽ दियौ। ई तीनू रूप जे छै से अड़ाँके भेटैत अछि। एतऽ ध्यान दैके बात छै जे एकर बामा कात डाँढ़ नहि होइ छै, ठीक, एकर बामा कात डाँढ़ नहि होइ छै। चलू तऽ आइ अपने सब टवर्ग के अंतर्गत ट, ठ, ड, ढ आ अणके अभ्यास केलहुँ। धन्यवाद।